अच्छा एतऽ छी माय कहलियै कि हम ट्यूशन जाइ छियौ। ट्यूशन जा रहल हाँ छी? बेर भऽ गेलै ने ट्यूशन के। ठीक से जो आ मोन ला के पढ़िहे आ रास्ता पेरा में सम्हरि के जइहे। ठीक छै माय के हे हम एबो ने तऽ खाना बना के रखी हमरा लेल आलू के पूरी बनाई है की। आलू के पूरी खेबी? हाँ माय बहुते दिन भऽ गेलै आलू के पूरी हम तो खेला। सोचलिए जे दालि भात आ तरकारी बना लेती रहे। तरकारी दालि भात बनाई है एगो दूगो बना दिया हमरा ले खाली। अच्छा जो ओही दालि में दूगो आलू धऽ दै छियै बना देबो। हाँ बना दिया हम जाइ छौ हम आबि जेबो ट्यूशन से घरे। जो ठीक छौ। हमरा तऽ किछु नहि फुराइ दैया मर्दाबा हमर घरवाला एक रत्ती ने कोइ बात के सोचै छै आ कखन हम दूगो के ने बातो दुलान करियै सुति उठै छै आ टीनो पाल झाड़ि लै छै आ एकदम पेन के लगै छै बाबू सेठ नहि जे छै से कतऽ कहाँ चलि जाइ छै घूमै लए एक रत्ती बाते नहि हमर समझ पाबि रहल छै। ई तऽ शुक्र करे हमर नैहरामे आँय अखन माय बाप जिन्दा यऽ भाय भौजाइ आइ जे छै से कुछ पैसे कौड़ी कखनो चला दै छै हैया कपड़े लत्ता दै छै इंगार सिंगार जाइ छी नैहरा तऽ हमर भौजाइ दै छै हमर भाय आबै छै तब भेज दै छै आँय केना चलतै एना घर दुआर आ कते दिना खर्ची चलैत रहतै हमर भाइये भौजाइ नैहरेसँ कते दिना जरूरिया चलतै। आब तऽ हमर बेटी जवान भऽ गेलै हमरा तऽ माथा नहि काम करैया जे केना हमरा बेटीके बियाह हेतै कि नहि हेतै से नहि जानि। एहि टुनकीबा हमर घरवला साफे नहि किछु बुझै छै अयतै आ भरि थारी खाली लऽ लेतै भरि ढीर खा लेतै एकदम असुआ रहतै बस चलि जेतै फेर घूमै लए। आइ आबो आइ सबके पुरुष पास सब सैं बेटा सब परदेश जाइ छै आइ मर्दाबाके घरसँ निकलै लए मोगियाके घर घुसनाके एको नामे नहि लै छै। कते दिना कहलियै यौ आब बेटी जवान भऽ गेल आब शादियो विवाहके घर केना कऽ चलि रहल यऽ तऽ शादियो विवाहके तऽ करैके छै। हाय मौगी तोरा फिकिर छौ शादी हेबे करतै कि नहि हेतै? ई लगै छै मर्दबा कतौ गाछ छै रुपैआ के पेड़ लागल जे एके बेर झाड़ा देतै आ तिलक गनि देतै बेटी के बियाह कऽ लेतै। अरहिल छपराहिल बलिया हिलेला हो बलिया हिलेला कि तोहरी लचके जब कमरिया इशारा जिल कहाँ छा गई? हाँ भऽ गेल घूमल। ला खाय ला ला। खाय ले। खाय ला ला जल्दी। हाँ लगै छै केना जे बड़का अथी भऽ गेलियै हन जलियै बड़का ड्यूटी कऽ कऽ ते खाय ला ला। फेर देखी केना बाजै है का। केना बाजै छै कमाइ कऽ कऽ एलियै हन। खाय ला ला चुपचाप बेसी लबर लबर नहीं बाज। आँय? आ जल्दी ला चुप जल्दी ला। कोहि बरद के फुफकार बड भारी खाना जे छै से अहाँके हम खिया दै छी छौकले समझलियै। एना किया बाजने छ तू गई? हम सही बाजि रहल छी। की भेलो तोरा आइ भोरे भोरे? ए, एको रत्ती धन फिकिर यऽ भरि दिना रहबै कोढ़िया नहाइत ने कमेबै ने खटेबै आ अयबै खाली भरि ढीर खा लेबै आ टीनो पाइल झाड़ि कऽ घूमै लए चलि जेबै ओहिसँ घर परिवार चलतै? हाँ घर परिवार चलते तऽ घर परिवार नहीं चले है से आय नहीं चले है के? से तऽ देख रहल छी करनी जे केहन चलि रहल यऽ। शुक्र करू जे हमर नैहरा छै तें अहाँके जे छै से केनाहु कऽ चलि रहल यऽ एना कऽ कऽ कते दिन। बड तोरा नैहरा से दऽ जाय हो कन बहुते दऽ जाय हो कन से बाजै छै एहन बात। केना नहि दऽ जाइ छै? जखन तखन जे छै से आबै छै किछु पैसा दै छै ओहिसँ साग सब्जी भऽ जाइ छै। ए एतऽ तक बियाहसँ एखन तक एते ने उपाय भेल हन औकाति भेल हन जे एगो ब्लाउजो के पीस देते रहे आ साड़ी तऽ दूर के बात छै। हाँ, हाँ। पहिने के एखनो कपड़ा लत्ता हम सब पहनै छियै। कथी कही ना सब इहो कुछ जे अहाँ नहीं। पहनने छियै से हमरे के भाई के देलहा। ओ पहन हाँ, हाँ। सबटा तोरे भाय भौजाइ आ बाप माय दै हो। तऽ की? सबटा तोरे नैहरा से आबै हो कन। बात करै है कन। बात करै छियै। हमरा तऽ किछो नहि फुराइ दैया। एना तू दोसर मर्दाबा वाला सीखै छै? से दोसर मर्दाबा बाहर परदेश खटै केना कन। नहि? तने तऽ हमर मर्दाबा गाँव छोड़ि के बाहर भाई परदेश टोला के लोग देखियो ककर से बेटा ने पर परदेश जाइ छै। आँय? आ अहाँ जगती रहतै मोगी अहाँ नहि तऽ घर में रहतै मोगी नहि तऽ घुसियाल। ओकरे जकाँ रहब हमहूँ बुढ़बक। आँय गे बड कहै छी बेटी के विवाह बेटी के विवाह बेटी के विवाह ले हम सोचि लेने छियै सबटा बात। सोचि लेने छियै कमानी ने खटानी आ सगरा धबर बेरानी कतऽसँ बेटी के बियाह करबै केनी खर्चा होइ छै? तोरा पता हौ ओतबे नहि लड़को खोजि लेने छियै हम। आँय? हाँ बहुत धनी मनी है कन जमीन जथा के कोनो कमी नहीं है कन एकेटा छै उ दूती लड़का छै। की बजलियै अहाँ यौ? हाँ। दूती लड़का छै? हाँ आ ओहि घर में हमर बेटी जेतै तऽ बड़ खुश रहतै। एकेटा छै 40 साल भऽ गेलै लड़का के। बाप रे, की बाज रहल छ बाबू तू? हम दुत्ती लड़का से शादी करियै? एते हमर दिमाग खराब भऽ गेलै कि पढ़ि लिख के मूर्ख वाला काम हम कभी नहि कऽ सकै छियै। दाइ, तू जो जो। हम घर। नहीं जेबै। किया हमरा से पूछ के तू शादी पहले फिक्स कर रहल छ? अभी हमरा पढ़े के एज है ना। गई गई, तोरा कहाँ हम कतौ 18 साल, कहाँ 40 साल, आँय? कतौ जे विवाह करबो तऽ ओते रुपैआ चाही ने गे। हमरा नहीं करे के ना तो छोड़ द, कोनो नांगल रूल से करवा दे शादी तब। नांगल लूल से क्या करवा दिए? किया नहीं करबे? तो आदमी अबे से जे किया घर में हमर बेटी खुश रहते, वही घर में नहीं हम करबो। नहीं कहियो बाबू ओहि घर में खुश रहबे, कहियो जिंदगी में नहीं रह सकै छै। देखो। माय, तू कह दी बाबू के हम हरगिज ने शादी करबो 40 बरस के बुढ़ा से। देख ली, देख ली। हम की कहबो बाप? पहलिए ना कर नुकर करे लगली हां कि इंजीनियर वाला से कर। 40 बरस के सर्विस तू मैन से लागे कर छा, दियो। 40-45 के तो तू छा। आय, तोरा एज के उ लड़का होते उम्र के, ओकरा से हम बियाह कर लू? तो की तोरा बुझायो कर? इंजीनियर लड़का से कर दियो गे, सर्विस मैन से कर दियो। बाबू देखा, हम तो कह कोनो रहल छियै, ऑफिसर तोरा से हमरा कह दियो, नहीं मास्टर चाही से कह दियो। इंजीनियर चाही ना हमरा सर्विस मैन चाही। जेकर बाप हमरा खेतिए पथारी कोढ़िया हतै, तकरे से करा दे। जकर बाप कमजोर हतै, कोढ़िया हतै, तऽ बाल बच्चा के तऽ एहने ने बेटी के बियाह करतै बुढ़वा बर से। देख मौगी, जे बात हम कह आयल छियै ओहि बात पर अटकल रह। नहीं, हम आ नहीं जे हम करबो। कहबो सएह करे पड़तौ। देखो बाबू, करू। अगर ज्यादा बजबा तो हम जहर खा लेबो, चाहे फांसी लगा के मर जेबा, लेकिन शादी हम हरगिज ओहि घर में नहीं देख- करबा। देख, ना कर नुकर हमरा कना ये के नहीं नहीं। ने पढ़ाई हम कर रहल समझा छियै। तू है। हम की समझेबै जब हमरा पसंद नहि छै तऽ ओकर तऽ जिंदगी के सवाल छै, ओ हमर जीवन जिंदगी के भर सवाल रहतै। छै ना, हम नहीं करबे शादी। ने बेटी दुनू अथी भऽ गेलै हन, ने बेटी दुनू एके भऽ गेलै। क्यों आँय? नहीं एके भेलन बाबू, बुझला ना? एक तो तू कमाई खटा नहीं छौ, सारा दिन बैसल रहै छ चौक चौराहा पे जाकर आ की? तहन भाषण दै छ हमरा कमाइए सबके। खटाइए तब बुझेतै मर्दाबा है गे। नहीं नहीं, आँय? कमाई खटाइ छै ओना ताहि नहि दुआरे घर के बुढ़बा मर्दाबा बियाह छै करबै गे। छ। भोरे उठम आ टीनो पर झाड़ि लेम आ चौक चौराहा पर देखे ने बोलबै जे हाँ, हम एकदम बाबू एलियै हन, सेठ छी, तऽ ओहिसँ की नीक कहत लोक? देखा। तोरा बुझाइ छौ भिखमंगा वाला बड़ा लऽ के जेबै हाँ। भिखमंगा वाला ड्रेस पहिर के जेबै तब लोक बुझतै गरीब है? दूर देखो कहै छै बाबू। अगल बगल के लोक जे छै से बाबू। थूक दैया, नगरक लोक जे छै से। बात करे दे बाबू से। देखा बाबू, हम गोर लागे छियै, हमरा नहीं कराबा शादी ओहन घर में जे हमरा बाप के समान लड़का छै। बुझते छ, 40 बरस के छै, तूहे जोड़ ला, 18 40 के कते के अंतर भऽ गेलै। केना हम शादी कऽ लिए? हम हाँ, कुछो 21 नहि जानी। साल के रहत रहे तब हम कऽ लेतियै रहे शादी। कुछो नहीं जानी हम, कुछो नहीं। जे हम कहबो सएह करे पड़तौ हम तोरा। नहीं करबे तऽ नहीं करबे, किछो भते हम शादी केना नहीं करबे। हम घरे पूरा तांडव मचा देबे से बुझा, हमरा नहीं करे के शादी वादी। देख मोगी, देख, समझा तू। माय, हमरा की समझा। समझेतै? सही कहि रहल छै हमर कोनो बेटी, मूर्ख अहाँ छियै? जानी। हमरा नहीं समझ में आबैया की? हम नहि जानी। देख ला। भरि कोई दिन हमर के बात के गुदान के नहीं। अहाँके बात के गुदानत? अहाँके बात में कोनो जाने नहीं है, बैठल कोनो लैसे गुदान गुदाइए। फूटे है। कथी ने ले सके, कथी ने त ई बेटी में जन्म लेलक तहिये हम बुझ गेलहुँ। जहिया ई बेटी में जन्म लेलक हमरा तऽ अपने आत्मा कलपि गेल। आँय, आ ऊपर से तोरा पढ़ेलियो लिखेलियो, आँय, आ तब तू चाहे छै बियाह कला में हम पैसा लऽ के चलि जाओ। देखो बाबू, हम कहि रहल छे ना, नहीं हम शादी करबै। कहि रहल, जोर जबरदस्ती करे छै हमरा संगे। तू की चाहे छी? आँय? नहि बियाह करबै। करबे आ तू दहेज लऽ के एते चलि जेबे, ओ चाहे छै? हम चाहे छी फ्री में जतऽ भऽ जाए ओतऽ बढ़िया रहे, आ जे हम करबो सएह करे पड़तौ। नहि। तऽ फ्री में भऽ जाइ छै तऽ दुनू जे छै से जोड़ी मानल रहै छै तकर बाद ने ओ कि समझा बेटी दे। 18 बरस के आ जमाय रहतै ये 45 बरस के। आँय, बुढ़बा बर से बियाह करबै बेटी के? हे मौगी गे, तू की चाहे छै? अकरा बियाह में हम दुनिया के रुपया खर्चा करू, दुनिया के रुपया खर्चा करू गे? तऽ बेटी के चारि बियाह- 5 लाख रुपया खर्चा करू? बेटी के बियाह में तऽ खर्चा हेबे करै छै। आँय, केकरा बेटी के बियाह में नहि खर्चा होइ छै जे ई बात अहाँ बाजै छी? बेटा रहते तऽ से बढ़िया। देखो, ज्यादा नहीं बोला बेटा। एक मोटा लऽ के आबि जेतै। अहाँ बेटा बेटी कहै छियै, ई तऽ सबटा जे छै से भगवान के देन छियै, हुनकर रचना छियै। बेटा बेटी में कथी अंतर छै जे एना अहाँ कहि रहल छियै, बताउ। अंतर छै नहि, अंतर छै नहि। देखी तऽ, जहिया से जन्मल हर तहिया से एकदम पोस पाल में एकदम खर्चा केलू, आ तब पढ़ाई लिखाई में खर्चा कर रहल छी, आ तब बियाह करब तब लऽ जाते एक मोटा बन के अतः से। बाबू, तू की चाहे छा कि हम बुढ़बा बर से बियाह कर लू? हम हरगिज ने बाबू कह सके छु बुढ़बा बर से बियाह, हरगिज ने, कहियो जिंदगी में नहीं होते। ऐसे नीक छै कि हम मर जाबा, लेकिन उ बुढ़बा से हम शादी हरगिज नहीं करबा। बाबू, एहन दिन नहीं देखाबा। एहन दिन देखाबे के छला तो सोइरिए घर में मरवा देता रहना हमरा नून चटा के। कैला एते गो पढ़ा लिखा के केला बड़का? तू इएह मना से तोरा हम एतेटा पोसि पालि के बड़ा केलियौ आ तब पढ़ेलियौ लिखेलियौ। बात करै लए आयल हमरा ना। आ टेपना लड़ देखो झाड़े बाबू हम गोर लागै छी हमरा नहीं करे के है शादी ओकरा से बाबू नहीं करबी कोना नहीं करबी नहीं कर देखै छियो हम कोना नहीं करै छै देखियो तऽ बात करै ले जो सर कुटुम्ब तऽ सबटा थूक देत सर कुटुम्ब नीक कहत समाज के लोग नीक कहत जे बेटी के जे छै से बुढ़वा बर से बियाह करबै से बाबू अगर हाँ? तू एना नहीं सुनबा तब फांसी लगा के मर जेबा नहीं तऽ जहर खा लेबा हाँ से हम कह रहल छै बाबू जा रहल छै फांसी लगा देखै छते नहीं गए बाबू, गए लाजो देखियो देखी ने गए मोगी गए पकड़ के ला पकड़ के बाप रे बाप अगर नहीं रोकबै तऽ मरे जेतै हमर आ बेटी देखियो हम मरि जेतै तऽ बाप देखियो या दासा देखियो या की करै छला बेटी देखियो या गई गई तू बता भऽ गेलै नहीं, नहीं। आँय, हमरा मर जाए तऽ बाबू हमरा मर जाए तऽ हमरा नहीं करे के है शादी ओन बुढ़वा से की चाहै छै तू हम बियाह नहीं करबा बाबू अभी अभी हमरा पढ़ै दऽ अभी हम बियाह करे के उम्र नहीं भेलै हन बाबू आ ओहन बुढ़बा से हम केना कऽ लेतियै बाबू बियाह तू बताबऽ ने जे 40 बरस के बुढ़बा छै उ ने बाबू कैला हमर जिंदगी बर्बाद करै छ दाय नहि करै लए चाहै छै तऽ हम नहि करबो जर जबरदस्ती हम कथी लए करब आँय? हमर माथे भ्रष्ट भऽ गेलै दाय हमरा माथामे एको रत्ती ज्ञान नहि है दाय से तोरा बारेमे हम एहन सोचलू दाय जे गलती भऽ गेलै से माफ कऽ दे दाय बाबू नहीं हमरा से माफी नहीं मांगा तू हम तोरा से माफी मांगे छियै हम जे बहुत बड़का बजलियै पाप ओला करे ला हमरा जाइ तू छलियै माफ कर दाय बहुत बड़का पाप करे ला जाइ छलियै से अपन बेटी के अपने हम जिंदगी बर्बाद करे ला जाइ छलू दे। बाबू हमरा नहीं कराबा शादी बाबू देखू बोलू ने जे एते दिन केलिए से केलिए लेकिन आब हम ओहन नहि करै लए चाहै छी पहिले जकाँ हम नहि बनै लए चाहै छी आब हम सुधरै लए चाहै छी की सुधरैके मौका दिअ हमरा की अहाँके कहैके मतलब हमर कहैके मतलब इएह है कन एते दिन तऽ हम ऐश मौज केलिए घुमि फिर के एते दिन तऽ हम कोर जकाँ बैसलिए घरमे लेकिन ई नहि सोचलिए अपना बेटीके बारेमे जब कमेबै खटेबै नहि तऽ बेटीके विवाह केना करबै हाँ ई नहि सोचने छलिए हम हम तऽ सोचै छलिए कोइ मिलतै अंधा लंगड़ा लूला जे मिलतै बौक कना कोतर बूढ़ जे मिलतै तकरासँ हम अपना बेटीके विवाह कऽ देबै लेकिन ई नहि सोचलिए से हम अपन बेटीके भविष्य बर्बाद करै लए जाइ छलियै देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अहाँ सब आँय ठीके हमर कनिया कहलखिन से जब कमेबै खटेबै नहि तऽ परिवार कोना चलत आब जाके हमरा दिमाग खुलल हन अहूँ सबके कहि रहल छी जे गलती हम करै छलहुँ ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब अरे कमेबै खटेबै नहि तऽ अहाँके परिवार कोना चलत अहाँके बाल बच्चा कोना रहत आ घरमे बेटी है कन बेटियोके बारेमे सोचबै ने आँय जब कमेबै खटेबै नहि तऽ बेटीके विवाह कोना करब जे गलती हम करै लए जाइ छलहुँ ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब अरे अपन बेटीके देखियौ हम अपने भविष्य बर्बाद करै लए जाइ छलियै आँय एहन हेबाक चाही एहन किन्नो नहि हेबाक चाही ताहि दुआरे हम हम तऽ सुधरि गेलहुँ अहूँ सब सुधरि जाउ अहूँ सब कमाउ खटाउ आ सरकार भरसे नहि रहू अरे सरकार तऽ ओनाहिते दैत रहै कोटामे चाउर गहूँम ओ तऽ सरकार हेल्प कऽ रहल अइ ताकि अहाँ सब आगे बढ़ू कमा खटाके जे गलती हम केलहुँ ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब।